बुझाई के पति पे लागे ये मर्दाना है कि जनाना है ये मैडम जी देखियो तो भोरे से बैठल बैठल है हमरा बुझाइया ये बोर भऽ गेलियै रोडमे आमदनी नहि हमरा बुझाइया कोटा आबै वाला है गाड़ी घोड़ा वाला नहि कोइ अयलैया हँ दू चारि पैसा होइबो करितै खर्चा पानी निकलैत रहितै सेहो नहि या भैया आइए दुनू गोरा बैठ के एकदम तबाह भेल छी बोर भेल छियै या ओहि दिन जे एतेक पैसा भेटल एक थक्की तऽ बड़ मन लागल। आइ कनि लेट भऽ गेलै, आइ नहि भेलै एखन तक, तऽ बड़ मन औगता। चायो पानी पर जे आफत भऽ गेल है, बात सेहो है ने। जाइए बैठे बैठे हमरा ए? डांग हाथ हमरा चढ़ि गेल, लेकिन हमरा मन दिन नहि साफ लगैया ओकरा। जब कहाँ जाउ, की करू, की की नहि। हे, अस्थिर से बैठा, बुझला कि नहि? अस्थिर से कथी बैठू? आ गिरजा महारानी के आराधना कर। अहीं कहलिए, अहीं कहलिए कि हमरे जरे ड्यूटी करिया, हमरे जरे ड्यूटी करिया। हाँ, आ ड्यूटी करै छी, एकोटा आमदनी नहि भऽ रहल है। कहै छी मन दिन नहि लगे, आमदनिए नहि अबै तऽ मन दिल केना लगू? अच्छा, सब है कि आमदनी ना? भऽ जेतै। बैठल बैठल आब की करू? एम्हरो हुलकी मारै छी, एम्हरो हुलकी मारै छी। एकटा देखै छी बहुत दूर है गाड़ी वाला अबै। अच्छा, देखियौ केना की है। बैठू कनि चैनसँ। अच्छा, ठीक। हँ। लाइसेंसो नहि बिसरि गेलियै, हेलमेटो बिसरि गेलियै। आइ अपना सब तऽ दुर्गा पट्टीसँ निकलि गेल छियै, आब उमगाँव पहुँचैवला छियै आ कहीं रास्ता पेरामे पुलिस पकड़त तब। आ हमरा तऽ गाड़ियो नहि भगाबे अबैए। अहाँके चलबे अबैए कि नहि? ये चलबै तऽ छी हमही, मगर लोक की कहतै जे मर्दा बैठल है पछाड़ी आ मौगी गाड़ी हौकै है। आइ काल्हिके फैशनके दुनिया है। आइ काल्हि लड़की हौकैत रहै है आ लड़का पाछामे बैठल रहै है। आ अपना तऽ दुनू प्राणी छी, तऽ टेंशन लिअ के कोन बात है? बौआ सब जगह बैठल है। हाँ, बौआ सब आसान से अहाँ बैठल है। बैसल छी? हमहूँ बैसल छी। गोर में जूतो नहीं है ये, आ ये हमरा हेलमेटो नहीं है। कहूँ कतहु पकड़ लेलकै तऽ की करबै से कहू तऽ? न, वही दुआरे तऽ अहाँके बैठा देलियै गाड़ी हाँके ला, जे पुलिसो अयती कि नहि तऽ अहाँके टोक चाल नहि करतै। आ हम जे बैठब नहि तऽ हमरा जैसे पहिने हेलमेट आ लाइसेंस खोजे लगतै, ताहि दुआरे कहली जे अहीं चलाउ। हमी चलैए? हाँ। तऽ गाड़ी हाँकू? हाँ, हाँकू, चलू। अथी फुलहर निकलि गेलियै? ना, फुलहर से तऽ जयबे करै छी, दुर्गा पट्टी से निकललियै आ तब ने मन पड़लैए जे हेलमेट आ लाइसेंस। लाइसेंस तऽ बनैनही नहि छी, हेलमेटो कम से कम लऽ लेती तऽ फाइन फुइन से बचि जैती। आ लोक की कहती से मने कहू, तखन तऽ विचार अहाँके पासमे होबे। कुछो नहि कहती, चलू ना। चलू ने तऽ गाड़ी चालू करू। हाँ, चलू। लोक कुछ कहते, हम सब रहब रोड पर, लोक घर में कुछो कहते, ओहिसे हमरा कोन तकलीफ है? कि घरवाली नहीं चला सकी है? कहाँ चालू होई है? होते ठीक ये से। सुनी ना है मर्दावा। ठीक। ये कहाँ चालू खोजी गई मैं गई मैं क्यों नहीं गाड़ी हिस्से नहीं जान। देखी तो ये देखी तो गिराइयो देते। ये उठाव नहीं है। ये ये ठीक- उठाव नहीं है। ये ठीक से। ये उठाव नहीं है, गई मैं गई मैं। कहै छी सम्हारि के चलाब तऽ। गे मर्दावा हमर आ किहन भैया गेल। वही से कहैत रहै छी जे हम गाड़ी नहीं सिखबै। गाड़ी सिखने रहिती कि ने तऽ हम लऽ कऽ उड़ि गेल रहिती। उड़ बैठू। बैठू। उड़ बैठू। गेल हेते, उड़ गेल हेते, उड़ गेल हेते। आब सुनी ना है। कथी कहै छी? सुनी ना है मर्दावा। कथी कहै छी? देखी ये तऽ हम- रास्ता पर मर्दाबा मर्दाबा कहतै। ये क्यों न है, दुए प्राणी छियै, दुनू छड़ा छौरी है, तऽ देखै बुआ सब गिरे नहीं आ बचा के रह बैठल मर्दाबा, तऽ हमर नाम लगा देब कि आरे वाली वहीं गिरा देलियो, हमरा कुछ कहब नहीं। अच्छा, ठीक है, चलू चलू, गाड़ी स्टार्ट करू। हाँ, चलू बचा तऽ। के चलायब। ये मुरधर लोग की लो। कहता है, ये लोग कहते ये हेलमेट ये फेन बंद भऽ गेल। बैठली कि ने? हाँ। चिकन जका। हाँ। आ गिरब नहीं? नहीं गिरबै। रे बुआ सब रे। पकड़ ले मतारी के डर। हाँ मैडम जी, आ गेली, आ गेली, देखियौ ने गाड़ी आ गेली। ये? आ गेलै? हाँ। चलू। बगैर हेलमेट के। जाओ जाओ। बगैर हेलमेट के है के। जाओ जाओ जाओ। बुझाय आमदनी हो के। जाओ। हाँ। जाओ लो। बुझाई के पति पे लागे, ये मर्दाना है कि जनाना है ये? जी, अहाँ मर्दाना छी कि जनाना छी? अहाँके सुझाय है कि नहीं? सुझाय के ना ये नहीं है। भगवान आँख देने है कि नहीं? हमरा दू दू को देने है। देखै छी मर्दाबा हमर बैठल है आ दूगो धिया पुता हमर बैठल है। केला कहै छी, ए, रुकू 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 रुकू। रुकू रुकू, तऽ हमरा तो हमरा पुलिस वाला के इहे काम है ना। त हमरा कथि कहै छी अहाँ? हेलमेट नहीं है। हाँ। लाइसेंस। लाइसेंस चाही। हाँ लाइसेंस। ये सुनना है ये। कथि कहै छी? ओनी बतियो मर्दबा से। की बात कहलिए है सर? मर्दबा के ई बात की बात है सर? की बात है सर? नहीं नहीं ये मर्दाना हो कि जनाना हो? हमर घर वाली है, हमर घर वाली वाइफ है। तो हमर केना चलबै पत्नी छौ? है। पत्नी है, घर वाली है, वाइफ हो, सब एके भेलै। सर अहाँ के दिक्कत की भेल गा? दिक्कत की भेलै? हेलमेट नहीं है। हेलमेट न है, जनानियो हेलमेट पहिरी है। हेलमेट नहीं पहिरते जनानी। जल्दी जल्दी में बिसरि गेली है। जल्दी जल्दी में बिसरि गेल तो ओकरा फाइन लगतो यार। कथी के फाइन? कथी के फाइन? हेलमेट के। लाइसेंस, ड्राइवरी लाइसेंस। लाइसेंस? हाँ, ये रास्ता पर आ चले छो वो ना। अहाँ के पहिने कहलिए लाइसेंस घर ही छूट गेलै। तब केना होतै बतिया? केना होतै? त मैडम जी लग जाओ। काहे मैडम जी? वो वहाँ बैठल है। ये रुकू ना बउआ है, सुना। हाँ, हाँ। कहले की की? लाइसेंस त न है, का? आ बुलबु घरी रह गेलै आ दूगो धिया पुता है, हमर घर वाला है, आ जाइ छी गाँव बाजार में देखी बुआ से कचिया गंजी सब न है। अच्छा हम कहै छियौ। हाँ। तू कैला नहीं चलाबै छौ जे ई जनाना के कहलो चलाबेला? देख भाई फैशन चलि गेलै दोसर। फैशन चलि गेलै दोसर। सर हाँ हमरा गाड़ी चलबै चलबै हाँ दुनू साइड के पोन खिया गेल। अच्छा। तऽ आइ हम अपना घरे वाली के कहलिए अरे वाली हाँ से आइ अहीं डिलीवरी करू। बड लोग के देखै छी जे लड़की गाड़ी चलबैत रहै है आ लड़का पाछा में सिगरेट धुकैत जाइ है, तऽ हम तऽ सिगरेट नहि पी छी, हम खैनिये लगबैत चलब। ओ एहि दुआरे हम अपने आरे वाली के कहलिए से चलू आ उमगाँव धिया पुता के कनी कपड़ा उपड़ा खरीदे के, कनी मार्केटिंग शॉपिंग करे के। हाँ। आपस चलि आयब। अब हमरा की पता कि अब हेलमेटो लगै है, लाइसेंसो लगै है, तऽ हम ई आ सब कहीं जे चोरी भऽ गेलो गाड़ी तब ई सब रहै तऽ सरकार ऊपर कऽ दै है। फट तो ऊपर नहीं करते। चलो वहाँ पर पर्ची कटाबो वहाँ। दूर चलू ओते करै छी। अखुन दम अखुन दम सोहा के डंडा हम देबो हम अखुन देबो। हाँ महिला पर जे हाथ उठबै छियै महिला तऽ पर- महिला पुलिस के लाउ, तऽ हमहूँ जानै छी कानून। हाँ तो महिला पुलिस आबै हेतै घर घर। घर घर? हाँ बिल्कुल हेतै। अहाँ लाठी उठेबै हमरा या कहै नहि छियै? कहै छी थमू ना, कानून कानून होइ है। गाड़ी लगाउ ना, चलू ना। की लगाउ हम गाड़ी? उतार बौआ, ये सब महिला उतार। छी हम तऽ महिला पुलिस महिला पुलिस आबै हेतै, महिला पुलिस वहाँ नहीं बैठल है। बैठल है ऑफिस वाह। ऑफिस में सर। हाँ तऽ करै छी पुलिस के नौकरी आ शीशा हटा के फ्रेमे से देखै छियै। शीशा पर कुछ धुना देखाव दे दै छलैया। हाँ। तै लऽ के कहलियै फ्रेमे से रोशनी सामने सामने में फटकी देखाई देते, तै लऽ के शीशा हटा देलियै, चश्मा फ्रेमे से देखै छियै बड़ी दूर। सर सुनू ना। हाँ। मैडम जी लग जेबी तऽ लफड़ा कनी बेसी बढ़ि जेतै, अहियो कुछ लऽ दऽ के साफ कऽ लू ना। नहीं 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 हमरा दुनू गोरा के मैटर है उ। अरे बेसी नहीं हमरा बुझाइया कि 50 रुपया दऽ दियौ। तऽ ओतबे देबी कि वैसे बेसी थोड़ी वैसे देबै? बेसी नहीं नहीं देब। नहीं वैसे बेसी नहीं। फाइन कते लेते? हाँ, हाँ। वएह लेते। अहाँ खनी चुपचाप हम रहू। चुप छी। सर हाँ कहलियै हिया रफा दफा कऽ लेती कुछ लऽ दऽ के। नहीं नहीं वही लिखा पढ़ी करे पड़ी कि ओहिया। कतेक हाँ कतेक गाड़ी एलै कतेक गेलै है कि नहीं? हाँ। सबके लिखा पढ़ी होई है। मैडमे जी लग हाँ। जाय पड़तै। ये सनका छी। हम केना सनका छी? दऽ देब तऽ मैडम नहि जानतै आ ओहे जे देबी फाइन ताइन तऽ दुनू आदमी के भऽ जायत। खो खो कर छी घर बीच में। दहे चुके दिमाग न है भैया ये। नहीं नहीं सामने वाला बात है कि वो देखे के पकड़ने वो अखन का दू चार लाइन बातो कऽ लेबै कि ना। हाँ। आ कम बेसी भऽ जेतै तऽ भऽ जेतै, लेकिन वो होतै होतै। हाँ। अरे वाले। जाओ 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 जाओ। चलू लेटो होइ है, देखै छी हाँ। दिन ओनी बीतल जाइ है। चलू तऽ। चलू ना, जाओ, कथी जाओ, जाओ। करबै? कोन फेरिया पड़ि गेली से नहि जान। चलू ना सर तऽ चलियौ ना। चाबी का घिचै छी? रे के चाबी नहीं नहीं चाबी नहीं देब हम। नहीं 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 ये चाबी नहीं देबै हम। हाँ चाबी हम चाबी चलै नहीं छी देब। नहीं, चलू हाँ, ना। चलू ना, हम चलै अच्छा, छी। ठीक, रे चल, बउआ, चल। रे हाँ, चल। बेटा, रे चल रे। अरे बा। चल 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 चल। अरे बा। अरे बा, अरे बा। चल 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 चल। अच्छा चल। हाँ। मोबाइल के ला लेलिए? धतरी के तो मोबाइल लके फिर तब ना वहाँ सबके तुम नंबर तंबर लिखबेबो हम। अच्छा। प्रणाम। प्रणाम मैडम जी। प्रणाम मैडम जी। मैडम जी प्रणाम। हाँ। ये सब बगैर हेलमेट के गाड़ी चलावे वाला रोड में। हेलमेट नहीं पहनने छलियै? नहीं हेलमेट बिसरि गेलियै जल्दी जल्दी में। हाँ? कनी उमगाँव बाजार दुनू प्राणी जाइ छलियै, एगो बौआ है एगो बचिया है, ओकरे सबके कपड़ा गंजी बनियाइन फराक उराक लिएला जल्दी जल्दी ने भुला गेलियै। आ पैर में जूता? पैर में जूता गर्मी में पैर घमा जाइ है। तो वही सब नहीं पहनलियै। वही से नहीं से चप्पल। वाला बात नहीं मैडम जी, ई पेड़ हो केना, ई तऽ मर्दाना है आ गाड़ी चलबै छली जनाना। तऽ जनाना गाड़ी चलबै छलैया। एकरा एकरा जूता पहिरऽ के चाही कि नहि? हेलमेट की भेल अहाँके? ये मैडम जी चलबै छलियै गाड़ी पहिने उएह कनी अभी यहाँ के तऽ कहलकै अहीं यहाँ कुआरे वाली, तऽ हम यहाँ के तऽ हमरा हेलमेट कहाँ है? जोनी कहूँ लगल के हेलमेट लोग की कहते हंसते की कहू तऽ। नहीं, सबके लगाबे पड़ी हेलमेट। सबके लगबे पड़ैया। हाँ ये। हाँ। देखैत नहीं अब रहै छी, दुनियो के रोड हेलमेट पर लगाबे पड़ी है। रोडे सबके पर हेलमेट घर लगबे है। पड़ैया। हमरा चाही हेलमेट। चले। तब केना हेतै मैडम जी? अहाँ जे कहै छी जे हम भूलि गेलियै, आ ई गमछा लटका कऽ दुल्हा बने के नहि भूललियै? आ धिया पुता दू दू गो जे लधली दुनू मिल कऽ, से नहि भूललियै? ओहे सब चिचियाए लगलियै, हम जाय माय, हम जाबी पापा, हम जाबी बाप। हम कहलियै मर्दवा के कि दुए प्राणी चालू सब सामान लऽ आयब, से अहाँ कहलियै हमर बात। आ यहाँ नहीं जानै छी जे जरा जरा ला जाबी तऽ एक रंग कपड़ा किनतै, आ ओना कीन के लाबै छी तऽ एगो छोट के एगो नम्बर दुनू भऽ के हमरे कपार कतै बुझाइए दैया। जी सर, जी हल्ला सर। कैने है बीच में। जी सर। लेट भऽ जाइ है तोरो सबके, हमरा सबके तऽ कारे बारत में है, है कि ना? घुस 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 कनमनी में पर्ची उर्ची कटवा दै छी। बेसी आदमी नहि छियै, या चारि वाला छियै। सर। हाँ। देखै छी जेबी में है कि ए, ओना का करै छियै? है तऽ देखै छी। जही मर्दवा किने। तऽ ने। ये ना केला करै छियै? अहूँ के सर सब ला बोले के छै तऽ मना ना नहीं, मर्दाबा मर्दाबा। ये यहाँ के अथी घीचे या पोक जई में हाथ देब त नहीं जेबी कहिया। में ना, केना ना, देतै? पैसा तो जेबी के के चलिए। मुँह है। अहाँ के तकबै से हम तकबै कि अहाँ तकबै? ओकर घरवाली हम छी कि अहाँ छियै? अच्छा, ओ नहि नहि तऽ हमरा पुलिस वाला छियै। तब अहाँ सर भेली भेली मैडम, हाँ। ओकर बहू छी हम, हम मर्दबा ही उ, तऽ हम तकबै ई तकबै। आँखो में औरी भोंकि दे। आँखि में औरी भोंकि देब, आँखि तऽ में औरी ना। भोंकि देब। देखियौ। ए, खाली मैडम जी कनी मनी लगा छोड़ि दियौ, गाड़ी जाय दियौ, मोबाइल दऽ दू सर। हे, मोबाइल केना दऽ दियौ? तब तऽ मोबाइल मोबाइल दऽ दे दाइ। मोबाइलो ओकरे है? हाँ। ठीक है, भरने ई तऽ रखबै। फट साइड जेबी में सब निकालि लेली तऽ हाँ, तऽ घसकि जेतै ई सब। तऽ ठीक है। 50 गो रुपया मैडम जी हम दै छी, गरीब दुखिया छी। नहीं होय। 50 टा? हाँ, बड्ड कम। 50 टा तऽ एकरो अथी नहीं होत बताबऽ हमरा। तऽ। कते पैसा देबै? हमहूँ ना पूछे दूर दूर पूछू अही। हाँ, तऽ बीचे में कहै छी मैडम 50 गो रुपया दऽ दे। नहीं नहीं, चल चल चल, गाड़ी के लए थाना में। अरे रुक, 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 अरे, रुक, रुक, नहीं नहीं, चलो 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 सर, चलो जो सर, थाने में। सर, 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 रुकू, रुकू, रुकू। मैडम जी ले ले चले थाने में थाने में। कते कते करबी पैसा तो? लेट जेतै? ये कपड़ा मैडम जी। सब किने के है, तेलो ना है गरीब। गरीब तेलो नहीं, गरीब देखै छी चाबी छीन से चाबी लऽ लेली। ई दुनू हमरे माथा खाइए रे। तऽ हमरा की कहै छी? की कहै छी? बड़का पैसा तऽ अही छी ने। हाँ तऽ छी। हाँ। तऽ अहाँके हेलमेट के, हाँ। जूता मोजा के, हाँ। हाँ, और लाइसेंस के, ई तीनों के अहाँके फाइन लागत। कते फाइन लगतै? कतेक लगतै? हाँ, निकाल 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 जल्दी जल्दी। अहाँ के लिखाइ लिखै ला करै छी या दै छी फाइन? मैडम जी फाइन दै छी, अथी रहू नहीं लिखू ना। एहि सब गताबे, एहि सब गताबे बंदे रहे दियौ ना। हाँ हाँ, नहीं लिखू नहीं लिखू। हे, बंद करा ना देते। कते दिए पड़तै? 5000 कमती में। कस के बोलू, कस के बोलू, कस के? 5000। हाँ, मैडम जी। अरे वाली। 5000। हाँ, अपना जान क। अरे वाली। कथी कहै छी? 5000 तऽ जेबियो में न है। की करब, कहना के मनाउ ने दुनू के। ए? फंसि गेल। हाँ। 5000 न है। 5000 नहीं है? नहीं, 5000 रही तो हम गाड़ी पर बैठ के जैती, 4 चक्का में जैती। मैडम जी 1000 रुपया कम में को दियो। चलो 4000। 4000 निकाल निकाल फटाफट। ये होता ना, हम 4000। निकाल दो, निकाल, हाँ। ये। सुनो सर। हाँ। हमरा देह में नहीं भीड़ू। अच्छा। हमरा देह में एकेटा हमर घरे वाली भीड़ है, बाकी कोई नहीं। नहीं। अच्छा, तो डंडा लगे तो गो, गो, गो। हाँ, डंडा बात करू ना, कनी आरो नीचा नीचा आइयो ना। कर दो ना, नीचा कर। गरीब दुखिया छी। गरीब दुखिया, हाँ। नीचा। देखै छी, दूगो धिया देखै पुता छी, ये हे? है। सर, अरे, पारो घर मैडम है। जी, देखै छी, काई खो फाटि गेल। तऽ अरे पैसा लाउ, पैसा कहाँ फाटि गेलै, नाक फाटि गेलै, नहि करू। आइ तारीख से एहन काम तऽ नहि करबै। नहि करबो, हेलमेट, लाइसेंस, सब चीज, जूता मोजा सब लगा की देबै। करबै? है कि ना? कमती में हमरा बुझाइया जे 5000 नहीं तऽ 500 से काम चलि जेतै। हाँ। तो नहीं, ई पहिला वाला बात है, से वाला बात कहलिए ने। ए, नहीं आउ ने। कथी कहै छी? सुन, अलगे आउ ने, कथी कहै छी? ओ, हिये बोलू ना। कहै छी। हाँ। तऽ हमर विचार की है? की? की मालूम है? कहू ना। 10 रुपया दऽ दियौ। 10 गो रुपया? आ काम बनि जेतै। ओहने। चुप, कचरा के बचू। कहै छी ओहने। चुप। या सुन लेतै। कछु ओहने खा रहू ना। हाँ हाँ। नहीं तो बौआ के कपड़ा किनबी सेहो ढौआ लऽ लेतै। हाँ, नहीं तो 10 रुपया निकाल बेसी ना मर्दावा सब काम नाश भऽ जाता। अब वह कि 20 गो 30 गो निकालि लै छी। हाँ। आ कहबै जे 10 गो देबै। दै छी ओतबे। ओ सब सुनै नहीं मैडम जी। नहीं सुनतै। हाँ कई गो निकाल लिया? हे कथी विचार बा, जल्दी ला जल्दी। ये ये आबै छी आबै सर, आबै छी। चल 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 अरे मैडम जी अब नहीं लिखियो मर्दावा सबके बतिया लू। हेलो मैडम जी, जे छलै जेबी में से देलियै। 10 गो रुपया दू। अरे दऽ दै छियै। दऽ दियौ। दऽ दै छियै। तखुनता से झमेला कै नहीं कता कहाँ से कहाँ। दऽ दी। 10 गो न है। हे गरीब की कर मैडम जी, माने लगी अहाँ के महिला महिला के। अब अपने सब अपने सब मैडम जी सलाह सुझाव दऽ देलियै। हाँ। नहीं सर, आइ के बाद तब आइ तारीख से फेर एना बेगर जूता मोजा के, बेगर हेलमेट के, बेगर लाइसेंस के गाड़ी नहीं चला सकै छी। हाँ लेकिन हाँ अइ 10 रुपया से नहीं चले वाला है, तऽ कनी आरो कुछ बढ़ा दो। आइ के बाद हाँ हमारे वाले कहै छी। हाँ। कहियो हम गाड़ी हाँकब तऽ बगैर हेलमेट लाइसेंस जूता मोजा के साथ आयब। अच्छा से कह दिए, माफ माफ कह दिए। नहीं विश्वास होइए तऽ हमर नाम पचौआ है, अपने लिख के नाम राखि सकै छी। हमरा घरवाली के नाम अरे वाली कभी भी अगर बेगर हेलमेट के, हाँ। बेगर जूता मोजा के हाँ। आ बेगर लाइसेंस के आयब तऽ पकड़ब तऽ जते कहब तते देब। हाँ हे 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 हाँ। दऽ देले पैसा जे देले से कि ना। चल निकल निकल। ये दुनू मोबाइल हमर दुनू मोबाइल। दऽ दू। हाँ, मोबाइल मोबाइल चलू। निकल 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 निकल। बाप रे, दोसर अफसर रहतै तऽ कहीं हम चर्चा करऽ लागत। निकल निकल निकल। जे केहन के पल्ला में आइ पकड़ा गेलियै से की जाने गेलियै हमरा एका तऽ। देर घुरघुरा के जेबै। जल्दी निकल ना है, जल्दी निकल ना। जाइ छी सर। जल्दी निकल ना। तेल सर चलि एतै हमरा सबके। तेल कम भऽ गेल ओहि दुआरे कनि। निकल सर निकल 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 जल्दी जल्दी जल्दी।